मधुबनी जिले के हरलाखी थाना क्षेत्र के फुलहर गांव में बीती रात एक बंद पड़े घर और दुकान से आभूषण और नगद सहित लाखों रुपए मूल्य के सामान की चोरी हुई है। घटना गांव के ही धर्मेंद्र कुमार महतो के घर में हुई है। मामले को लेकर पीड़ित की पत्नी पुष्पा देवी ने हरलाखी थाना में आवेदन देकर अपने एक निकटतम संबंधित पर चोरी का आरोप लगाई है। महिला ने कहा कि हम अपने बच्चे के पास दरभंगा गए हुए थे। सुबह जब पहुंचे तो देखा कि घर में चोरी हुई है। महिला ने कहा कि चोर घर के पीछे से आया और गोदरेज अलमीरा दुकान का गल्ला से ढेर पर सोने का आभूषण, 25 भर चांदी, नगद 1.5 लाख रुपया, सिलाई मशीन, गैस सिलेंडर सहित दुकान का सभी सामान चोरी कर ले गया। उन्होंने कहा कि उनका रिश्तेदार के साथ जमीन संबंधी लड़ाई चल रहा है। शक है कि चोरी की वारदात की घटना को अंजाम उसी ने दी है। इस संबंध में एसएचओ सह पुलिस इंस्पेक्टर रंजीत कुमार ने कहा कि आवेदन मिला है, घटना की जांच कर कार्रवाई की जा रही है। तऽ रातिमे अहाँ कतऽ छलियै? दरभंगा। दरभंगा कथी करै गेल छलियै? बौआ लग गेल छलै, हमर बेटा बेटी दरभंगे पढ़ैए, तकरे लग गेल छलियै। रातिमे वहीए रहि गेलियै। अच्छा, मतलब कि घरमे कोइ नहि रहलै? घरमे कोइ नहि छलैए। तऽ कए बजे एलियै आइ अहाँ? 10 बजे एलियै सुबहमे। सुबहमे एलियै? हँ। तब? तब गेट खोललियै तऽ गेटमे देखलियै तऽ सब चीज छै घरमे पूरा बिखरल। तऽ सरपञ्च भैयाके बगलमे गेलियै, कहला आँखोमे काने लगलियै, तऽ ओहो एलखिन हँ, सरपञ्च भैया एलखिन हँ, तऽ सब तर घर उरमे देखलखिन हँ, तऽ सब जमा भऽ गेलै, सब आदमी सब देख लगलियै, हम काने लगलियै। तब सब सामान देखलियै तऽ सारा चीज लगल, जते जेबर जेवरात जते कैश वैश छलै घरमे से सब। हम कैशके काम करै छलियै। हूँ हूँ कथी सब लगल है? घरमे छलै 1.5 भर सोना से लगल है, 25-30 भर चाँदी लगल है, आ दोकानमे के सारा सामान लगल है। दोकानमे भी पैसा छलै 30-35 हजार रुपया, ओ भी लगल है। दोकानके रेक वाला ताला भी तोड़ देने है गलामे। सिलाई मशीन भी लगल है? सिलाई भी मशीन लगल है, सिलेंडर भी लगल है। अच्छा, सिलाई मशीन लगल है, गैस सिलेंडर भी लगल है। ओहो दोकाने में छलै सिलेंडर। ठीक है, मतलब कि बारी से प्रवेश केलक है? बारी से प्रवेश केने है। ओहिके बाद घर में घुसल है? घरमे। ट्रंक खोललक है? हाँ। ट्रंक खोलला के बाद? गोदरेज खोललक। आ गोदरेज खोलला के बाद दोकान में घुसल है। दोकान में घुसल है? हाँ। सारा सामान। और सवेरे जब अहाँ एलियै तब देखलियै कि घर में तब चोरी देखलियै भेल हम है? चोरी भेल है। मतलब के छलै नहि छलै ई जानकारी? हमहूँ नहि। नहि काज देखल, लेकिन ओना हमरा बात से होइ छलै कि हमर दै दियासँ कैसा कैसी होइ छलै, ओकरा पर हमरा शक होइए। हम थाना वलाके भी बतेलियै, थाना वला अपन आके इनक्वायरी करू, जाँच पड़ताल अपन करू, जेना जे हइ से अपन करू। थाना के आवेदन देलियै? थानाके आवेदन देलियै। चलू, की नाम है अहाँके? पुष्पा देवी। पति के? धर्मेंद्र कुमार महतो। घर के नंबर वार्ड में भेल? 5 वार्डमे।